अरे 5 कट्ठा अलुआ आ 3 कट्ठा भंटा आ 1 कट्ठा बोई देबै धनिया ए जान, आ कुछ कुछ खेतै चटनिया ए जान। भाईजी। हाँ बाबा। 1 कट्ठा धनिया बौक कऽ देबै, आराम से एकदम धनिया के चटनी एकदम कुछ कुछ के खाइत रहते नहीं। के अलुआ आबै जे तू नहि खेबे कुछ कुछ के, हमरा थोड़े विवाह भेल या सब खाय कुछ कुछ के। भाईजी, उएह तऽ हमहूँ कहै छी। अहाँ अखन तक बियाह शादी नहि केलहुँ। राम जी के इच्छा से देखियौ हमरा बियाह भऽ गेलै। की विचारमे छियै, करबै कि नहि करबै? एको बेर अहाँ हमरा कहबो नहि करै छी। आब हमरा के विवाह करत? आब तऽ माथा में के एकदम छिला गेलै। माथा मका से सही बात, चानी पर का केस उड़ि गेल। आब के पूछत अहाँके आँय? सीधे आब ओनाहितो महात्मा देखै छी बनि। भाईजी, ओनाहितो देखै छी पूरा केस से पाकि गेल आँय। तऽ आब तऽ ओनाहितो बुढ़ा गेलहुँ अहाँ। आब चाहै छै महात्मे बनि जाओ। महात्मा बनबै? हाँ। ठीक रहत, बढ़िया रहत। मंदिर पर यहाँ एकदम आरती दीप सब जलबैत रहब, बुझलहुँ? की करब, तोरा नहि छौ तऽ अपन रहै छ सकल। हाँ भाईजी, की हमरा करबै? थोड़े मोन लागैया घर पर। भाईजी। हाँ कनिया। हिनका लेल पानी लऽ कऽ एलियै हन। देखी, तोहर कनिया कते हमरा मानै छौ। हाँ, किया ने सेवा करता। भाईजी, पानी पी ले लेथिन। बौआ, अहूँ कनि पी लेब। अलगा ने कनि। अल्ला, अहाँ हटि के रहियो। अहाँ भावो लगबै हमरा भैया के। ओ तऽ बुझै छियै। तऽ छुआ जेतै तऽ फेर तामि दियौ, 2-4 कट्ठा मारू धाइसिन। हमरा होइ छै तामि दू की? तामू ने तऽ की भऽ गेलै? सच्चीमे? भाई, भाईजी है तऽ की भऽ गेलै? अच्छा, हमरा आबै छै कहियो तऽ। आराम से, आराम से, पैर पर नहि बजार लेब। नहि बजारबै। देखै छियै भाईजी। पी लेबो। भाईजी, की कहू, अकरे लाइक के हम अपना अपने टेंशन में रहै छी। कैला यौ, हम कथी के देखै रहै छियै छियै? देह झुरझुराइत रहै है से एकरा। तऽ पहिले तऽ चेहरा बड़ नीक छलौ, आब किया बजे झुरझुराइ छौ से नहि के। की कहू भाईजी, अरे हे, एकर तामस बड खराब। देखिए बड ना। खराब। तामस है? ए, जब हमरा से तमसा जे हाँ। तऽ बुझियौ छज्जी पर जाके सुति रहल है। बाप रे आ हम बाप। घर में खोजैत रहलहुँ, कतौ नहि मिलल, बुझलियै? बजे तोरा धमकी दै छौ रो। आ एतबे ने भाईजी, सबके बात जब कहियो भाईजी के। अपना मूड पर चलि आयल आ हाँ। तमसा गेल, अगर माथा गरम भऽ गेल तऽ बुझियौ दू दू साँस नहि खायत। बाप नहि रे। खायत। हमर मन ना हम खावे तऽ नहि। बजे सब चाहै छौ तोरा बजे डुमा दू। हाँ, चेहरा डाउन भऽ गेलै, देखै नहि चाहत होइ है कि एगो मन में सोचने छियै सठौरा के दवाई बना के आ एकरा खिला दैतियै। किया नहि, हमरा होनहारी भेल है ना, से डाँड़ हमर बढ़िएतै। अरे, ओनाहितो अहाँके डाँड़ में हक नहि यऽ। देखियौ, लूद सिनेलिया बैस गेलियै। आँय, सकिया एको रत्ती डाँड़ में? अरे, हम तऽ माइक फोड़ै छी ढेपा, ते दुआरे बैठलियै अरे हन। की ढेपा फोड़बै? हमरा मतलब भागो अपनो नहि सकै है हमरा। बौआ, भऽ जेतौ कि नहि पूरा तामस? आ भाईजी, भऽ जेतै यौ, भऽ जेतै। छोड़ै के नहि छै। ए हे हे। अच्छा। कहलियै। हाँ। अहाँके नहि कहै छी भाईजी, हम अपना कनिया के पूछै अच्छा, छियै। अच्छा। कहलहुँ आ की बौक कऽ दियै एहिमे, की रहतै नीक बढ़िआँ? अरे, एहिमे हाँ। एहिमे अहाँ की बौक करबै कि आ सबसँ नीक धनिया। धनिया। धनिया देखियौ के भाईजी। चटनी भाईजी, बड़ नीक तखन तो हम इएह बात कहलहुँ, अखन तो देखियौ हमर कनिया। ओकरा चटनी खाइ मे नीक लागै छौ, तें धनिया के डाल। भाईजी, अगर हिनकरो कनिया जे रहतै ने, तऽ हिनको चटनीये खोजतै, हिनको कनिया चटनीये गे माय गे। बाबूजी, नीके रहू, नीके रहू। झुमरी तलैया छै गै। भाईजी। गोर लगै छौ भैया। आहा, नीके रह, नीके रह। गोर लगै छौ। नीके रह भाइ, नीके रह, नीके रह। कहली हाँ रे साला जी, की भऽ रहल छै? पाहुन। हाँ। की यौ, बड़ा भार से आयल। प्यार धोप के लिए, प्यार दलिया। दूजीबा प्यार की जान भेलै है छौ, कना हम अहाँ बहुत किया एगो बात बताओ, हमर बहिन दूजीबा जान छै आँय, आ ओकरा यहाँ साइकिल पर केना कऽ के बैठा के सही आनबै बात। झोला धकर में? सही बात। एको रति अहाँके कहली तू यौ? अहाँके एको रति चिंता नहीं हैत की हेतै ई नहीं कोन हेतै? बात? आँय, सही साइकिल में पर दाइ। किया बैठा के यहाँ आनलियै? हम सही बात कैला कहै ने छै। भाड़ा भेज देलियै, स्कॉर्पियो कऽ के आनि लेतियै। बुझा। हैं? अच्छा, तऽ आबै के कोन एहन जरूरी अहाँ? कोन एहन तऽ पहिले बाजा देबै तब ने बजबै हैं। बाजै देबै। बाजै दी बाबा, बाजै दी, बाजै दी। बथानी दिशा। बथानी भी। बाजू, की बाजै छी, बाजू। कहलियै। आइए दाइ, कैला आइले देखो तऽ भरल पेट बच्चा है के से आइले साइकिल पर बैठ कर। भाईजी, हमको जो है ना सीतामढ़ी में 57 का साइड चल रहा है। साइड चल। हाँ, जो राजमार्ग है ना 57 वाला, हाँ, उसका साइड चल रहा है, इसीलिए हमको छुट्टी नहीं है। छुट्टी नहीं है। हाँ, आपको तो मालूम है कि आपको जो सिस्टर है वो दुजीवा जान है। दूजी बात सही बात। हाँ, दुजीवा जान है, तो मैं क्या सोची कि उसको जो है ना आपके यहाँ पहुँचा देती है। हाँ, आप लोग जो है ना उसको महीने महीने चेकअप करा दीजिएगा। मिस्टर डॉक्टर के पास ले जा करके उसको जो है ना महीने महीने चेकअप करा दीजिएगा। मतलब अल्ट्रासाउंड हम जाके करवा देबै नहीं? हाँ, आप लोग करा दीजिएगा। जब वो पूरी तरह से ठीक हो जाएगी तो हमको कॉल कर दीजिएगा, मैं आके ले जाऊंगी। देखियौ पाहुन, अहाँके हम की बताउ आँय, हम तऽ अपने एते ओल झोल में नहि ओझरायल छी ने। किछु कहि नहि सकै छी अहाँके। केकरा कहबै के पतिएतै, जकरे कहबै सएह लतिएतै। अपने भाइ 5 कट्ठा आलू आ 3 कट्ठा भंटा आ 1 कट्ठा धनिया उ बौग करे के या, ताकि हमर कनिया ने कुछ कुछ के चटनिया खेतै। ओहि चटनिया में से ताहिमे अहाँ हमरा अपना होल बहिनो जल के में दऽ लागल। देबै। ओहि चटनिया में से अहाँ अपना बहिनो के दऽ देबै, क्या के जे होनहारी बच्चा हेतै ना, लेरा नहीं हेतै। अरे हुआ वही के बाजैया, सब चीज में चाही चाहिए से हवा के चाही। देखिए भाई जी, आप इतना जोर से नहीं बोलिए, नहीं गरमाइए, ठीक है ना? क्या गरमे भैया, जते चीज अहाँ कहै छियै हाँ। तते चीज भाई छै, हम बुझाइ छियै से जबै ओकरा लोक साथ सच करबै ले आबै छो। मैं कुछ नहीं बुझती है, ठीक है? नंदोसी जी। सरोजनी जी। भाई जी सही कहि रहल छथिन। कहियौ, अरे कहियौ। हमरा सबके थोड़ी ना होते बुझ आबै छै केना के कहिया अल्ट्रासाउंड होते, कहिया की होते। आइ हमरा तखन धियो पुता नहीं भेल हा, तो केना के हमर से के बुझेते। और बात रहले भाई कोई जी बात के। नहीं, आपको नहीं बुझने आता है, लेकिन भाई जी को तो बुझने आता है ना। भाई जी ऐसा कीजिए, हाँ। आप जो है ना, हाँ। आप अपने सिस्टर को ले जा करके, हाँ, डॉक्टर के पास चेकअप करा दीजिएगा, ठीक है? महीने महीने चेकअप कराना पड़ेगा, जब ठीक हो जाएगा तब हमको बुला लीजिए। आप क्या हुआ अथी करै छी, हमरा अपने बेटा के तक शादी न भेल, हमरा कहै छी चेकअप करा दै ले, देखिए जे माथा पर गाबै छै केस पूरा उड़ गेल। देखिए, नहीं, आई लाइन में हम बुझबै यौ। नंदोसी आपको, आपको शादी नहीं हुआ इससे नहीं मतलब है, आपको 7 खून माफ है। एक मिनट, हमरा कोई पूछबे न यौ करैया। पाहुन। हाँ। यौ भैया के की कहै छियै यहाँ आय? भाईजी तऽ ओनाहितो बौरायल रहै छथुन, जहिया से बुझिते छियै हम ओकर छोट भाय छियै, से हमरा बियाह शादी भऽ गेलै, हमर बड़का भाईजी के अखन तक बियाह शादी नहि भेलै, ओहि लागि के तऽ आओर पगलायल रहै छथिन भाईजी। आँय? हमरा आ कहि और रहल ओकरा यहाँ कहै छियै चेकअप करबा देलै, ओकरा बुझल आबै है कुछो? अच्छा कोई बात नहीं, ये भाईजी नहीं जाएगी ना तो आप चले जाएगी। हो भाई। हाँ, अब ये क्या कहता है सरोजनी जी चली जाएगी। है हमरा छुट्टी तुट्टी नहीं है, हमरा ऊपर नहीं सोच के जाओ, बुझलौ? हाँ, हाँ, हाँ। नहीं तो हमर साईं जी 5 कट्ठा आलू आ 3 कट्ठा भंटा आ 1 कट्ठा धनिया में लागल छथिन, कियाकि कुट कुट के हम खेबै ना चटनिया। हाँ। देखिए आप लोग चटनिया कूट कूट के खाइए, भर भर के खाइए, ठीक है, लेकिन आप अपने जो है ना ननद को चेकअप कराइए। अब मैं चलती हूँ, ठीक है? अरे यो, अब कहिया आबै? कहिया आबै? हाँ, लिया ला। अरे जब तुम ठीक हो जाएगी पूरी तरह से तब मैं आएगी। हैं? अब तू भूल गई है कि जो रात में जो घर बंद करके जो कूदते हैं वो याद रखना, ठीक है? नहीं छी भूलल। हाँ याद रखना, ठीक है? अब मैं चलती हूँ। देखिए हमको जो है ना NH 50 का जो है ना साइड चल रहा है, उसी पर जाना है। बाय। मैं चलती है, चलती है क्या, जल्दी है क्या? Bye, bye. कोई बात नहीं, अपन परिवार के तो लऽ जाइयो। हाय, आप लोग चेकअप करा दीजिएगा, कोई बात नहीं। Bye bye bye. बाप रे बाप। मारो बाय। भौजी। आब सम्हारैत रहब अहाँ। एक नंबर के कठिंगला छै। फरना के गेलै, ओते पैसा दऽ के गेलै, एको गो नहि। देखी ना, फाँकी जे सुनली ओकर कते बड़का बड़का सुनू छै। ना, भूख लागल या। फाँकी पर फाँकी मारै छलै, कहै छलै NH 57 पर, मतलब 57 पर। आँय, आ 50 रुपैयो नहि दऽ के गेलै एखन तक। आ बात करैया। बाप क्या हुआ पाइ छै, एक रुपया तऽ छेबे नहि करै। आ ना ने काज करै छै, 57 पर। भौजी, पाइ रखी सुनू देबै ना, तऽ खेती भूख देबै। लागल या, चलू ना खाना खा के खाय नहि एलहुँ हँ? नहि। बहुत यौ। अरे बाप। आँय। की बनबियै जा कऽ? लऽ जइयौ ना, खिया पिया देबै। भाईजी। हाँ। काल्हू एम्हर सुनू ना। की? कहलियै कि आब बहिन के जब छोड़ि के गेलै एतऽ से, हाँ। तऽ या तऽ ओना छोड़ि देबै सेहो नहि बनतै। की जे बात है? कोन की बात छौ? कहलहुँ अहाँ चलि जैतहुँ चौक पर कनी, हाँ। आ माछ आनि दैतियै कनी, आइ माछे भात करिते अपन बहिनो खैते। नहीं जब ओनाहिते- तू हम आइ के अकेला पक्ष में उठै छै। आ भाईजी, हाँ? नहि बुझै छियै। भाईजी, भाई, आब की दूजी बार करथिन जान तऽ? निकाले। आँय, हिनकर बहिन के दूजी बार जान छै, कोइ चीज मन लगतै नहि लए कऽ जेथिन तऽ केना होतै? हिनकर भांजा लेरा भऽ जेतन, ताहि दुआरे जाथिन ओ बाजार। ठीक छै, हम जाइ छी, आनि के हम दऽ देब माछ, अहाँ बना के खिया देबै। अहाँ जाउ, जाउ, ठीक छै, हम भाईजी। जा रहल छी। जाउ, जाउ, देखियौ अहाँ की मुँह ताकै छी। आँय, अहाँ जाउ ना, धाँइ धाँइ के कऽ धऽ देबै आ खिया देबै मसाला। दाइ के। हाँ, जाइ छी तब जाउ, मर मसाला सब पहिले पीस के भाजी राखबै, तऽ तकर मसाला बाद कहै छी नहि, तब हाँ। मसाला सब पीस के राखै छी। चलू दाइ, चलू घरे पर। चलू भौजी। चलू। अरे 5 कट्ठा आलुआ आ 3 कट्ठा भंटा आ 1 कट्ठा बो देबै धनिया ए जान, आ कुछ कुछ खेतै हमर कनिया ए जान। जा चटनिया कहबे छोड़ि देलियै। आँय, बुझा तऽ, आँय, हमर नेमहरमा केहन छलै परथित आब कहाँ के, आँय, एको रत्ती लाज शरम भेलै आ दऽ गेलै अपना कनिया के एकोटा रुपैआ तक नहि दऽ के गेलै। आँय, आ तोरे फाँकी जे मारै छल, बाप रे बाप, 57 पर साइड चलि रहल यऽ, 50 रुपैआ तऽ देबे नहि केलकै। आ बात करैया की करियै, बहिन है कन, बहिनके तऽ भगा तऽ नहि देबै। आँय, आब ओ जहिया एतै तहिया, आब कहिया तक ओकर इंतजार करियै। दाइ, केहन बनल है मछली? भौजी बस टेस्टी या बनला ना वही के ख्याल करके बना देलिए पता है कहले बुझी बा जान बेचारी के कोनो चीज ला मन लागल होते ताहि दुआरे बना देलिए हन लेकिन हाँ, भौजी। भाइये एगो बात कहू कथी भौजी बहुना के किछु समझाबै नहि छियै आइए अहाँके पेट में धिया पुता है तऽ हमेशा अपना घर में रखते देखभाल करते जे समय समय पर दवाई दिरो जे भी होते से करबैते फल फ्रूट लाबि कऽ देते कनिया के खाय ला कि हाँ दमगर दुसकर रहते हम बच्चा कनि मोटायल सोटायल होते से सब छोड़ि कऽ और अहाँके ओतऽ लाबि कऽ राखि देलक नैहर में ई कोनो दुख वाला बात भेलै की कहै छी भौजी ये मर्दावा घर ने बंद कऽ कऽ के मार चमेटा मुँह ने आ एहि पर मारी रे पीठी फाड़ि देल गई में गए रे पेट में धिया पुता है ओतऽ ओतऽ जे मारते या कुछ हुआ जेतै तब आ की भौजी करतै आ जब कभी चुप तऽ कथी कथी चुपली मौगी है फेनो मारबो गई में गई माई एहन कसैया हियै कसैया ने दुनिया भर के कसैया है भौजी अच्छा अच्छा अहाँ आ खाना कहलियै हम नहीं जेबे नहीं अरे तऽ कहै चल ना ओतऽ ही रही आप कहियो नहीं आबू गई में अच्छा अहाँ खाओ अहाँ देखलियै खानू। तभी तऽ इशारा मरल के से भुला गेली मारि नहि कानू नहि कानू खाओ अहाँ बुझो कि हे नहीं पहुन में आय ओतऽ लाबि कऽ धऽ देलकै अब कहाँ से दवाइ बीरो लेबै कहाँ से इलाज बारी हम सब करबे बाय आय अपने घर में कनी खर्चा है के हम एकर कहाँ से करबेबै की करतै नहि करतै केना करतै केहन भऽ गेलै पाहुन जन्माबै ला होइ धिया पुता लेकिन घरवाली के देखभाल करला नहि होइ के कह तऽ कनिया देलियै खाइ लए हाँ भाईजी मछली बना कऽ देलियै हन मछली बना के हाँ भैया खाइ खाइ बढ़िआँ छौ बात बड़ छै। नीक हवा हिनको निकालि दियौन ना हम नहि अखन खायब निकालि दै छी खाइ लियथिन हम तऽ खेबै थोड़े देर में खेबै अच्छा एगो बात पूछै छी की सोचलियै किछु कथी लऽ जेबै देखबै लए से अरे कहाँ से लऽ जेबै इएह लऽ जेथुन ने हमर कहाँ से लऽ जेबै कहाँ छै हमरा सबके पास पैसा जे लऽ जेबै हिनका पास छै तऽ लऽ जाथुन ने आँय बाप के अल्हुआ हम लऽ जाइ छियै देखबै लए अहाँ अपना सोचियौ देखथुन भाईजी हिनकर बहिन के इलाजो करनाइ बहुत जरूरी छै अल्ट्रासाउंड करवा के देखते केना है बच्चा नहीं है से देखऽ पड़तै ने हाँ तऽ करियौ जोगाड़ पैसा के गे माय गे कथी पैसा के जोगाड़ करिए हमरा से कहाँ से होते पैसा के जोगाड़ हम कहाँ से देब पैसा ई सब घर के मर्द पुरुष गार्जियन छथिन तऽ हिनका सबके पास गार्जियन तऽ अहाँ छियै ने तऽ हम छियै से कहू बुझ हम छियै गार्जियन तऽ हम बनेने छियै गार्जियन हमरा पास कहाँ पैसा छै कहाँ छै बुझ नहि यऽ तऽ अहाँ झोलू कहाँ से हम नहि की छोड़बै करबै, से नहि करब करबै। भाईजी तऽ हम कहाँ से की करिए हमरा पास पैसा रहते तखन तक जाके इलाज करबा देने रहितियै हम नहीं छै तें ने बैठल छी घर में अहाँ तऽ बड मन लागै छलै रहू रहू देखेबै अथी करबै एको बेर नमहनमा के भेजल यऽ हम कहलियै पाहुन के खिलाइ कऽ रख दिया अरे यहाँ सबके कोनो टेंशन लै के कोई जरूरी नहीं छै मतलब? अब जे करे के है से हमरा करे के की भेलै बौआ? हम सबटा बात सोच लेलियै हन समझ गेलियै हन हाँ अरे यहन काज करी से सापो मर जाए लाठियो नहीं टूटे तऽ बाज ने की बात छौ हम अहाँके बात नहि बुझलहुँ की कहै छी यौ अरे सब बात बुझि जेबै अखन ते देखियो हम नमहरवा के फोन कऽ के हम की कहै छी देखैत रहियो अहाँ। हेलो हेलो लमान हाँ भाईजी गोर लागे छी कहाँ छी अपने अभी हम जो है ना फ्लाइट का टिकट कटा रहे हैं फ्लाइट के टिकट हाँ हाय। लाहन जाना है ना एक नंबर के यहाँ साथ खेलना छी आय अखन के कहलियै कि फिफ्टी सेंट पावर पर अथी करै छियै आय आ तुरंते अहाँ चलि गेलियै लहन जायके तैयारी कऽ लेलियै नहीं बात ऐसा है कि जो है ना एक आदमी को आंख खराब हो गया है उसी को ले जा रहे हैं आंख ठीक कराने के लिए लाहन कहलहुँ की हाँ। बहुत बड़का खुशखबरी के बात छै खुशखबरी हाँ क्या हुआ ए, सुना दूं अहाँके हाँ सुनाइए ना क्या हुआ भाई जी बताइए अरे ए, अहाँके अहाँके लड़का भेल हन लड़का हाँ भाईजी लड़का हुआ कथी हम बात बाजै छी उएह बात बाजै छी हे बौआ ई की बाजै छी कहाँ भेलै से तू कहि देली पहिले भाईजी अहाँ चुपू हमरा बात करे दिया हम बात करे छियै ना अहाँ सब शांत रहू ठीक छै, ठीक आ, के कहलियै कल ही लड़का हुआ है मेरे को हाँ बेटा भेल अहाँके आ तो सुनिए ना हाँ। भाईजी, आप जो है ना पूरा गांव में मिठाई बांट दीजिए पूरा गांव में मिठाई बांट दिया हाँ ए त कहलू के अहो के हाँ। पेटीएम करे पेटीएम करे कते बाजू ना अरे, ना करू ना 5000 रुपया फोन पर भेजू ना पेटीएम कर दिया ना आ सुनिए ना मैं आ रहे आ, आ रही हूँ 10 मिनट में। नहीं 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 अहाँ तऽ एबे करब लेकिन देखियौ आब हे एते बड़का खुशखबरी के बात छै तऽ जल्दी सन भेज दैतियै तऽ नीक बात रहितै ना। अच्छा, कोई बात नहीं भाई जी, मैं अभी भेजता हूँ। कितना, 5000 की 10,000? अरे हे 10 कऽ दैतियै तऽ और बढ़िया भऽ जेतै। हम तो कहते हैं कि 10,000 भेज देते हैं, पूरा समाज में मिठाई बांट दीजिए। इएह नंबर पर भेजब, इएह नंबर पर। देखिए अभी क्या ना, ना, अभी अभी- अभी तो भेज रहे हैं। गया। ठीक है, ठीक है, देखै छी। हाँ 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 आबि गेल मैसेज। ठीक है, रखिए, मैं 10 मिनट में मैं भी पहुंच रही हूँ। अच्छा ठीक है, ठीक है, रखो। अरे पाहुन में से 10,000 रुपया ल लेलियै। गए। भौजी आय केकर फोन छलियै? अहीं के घर में लागे छलै फोन ये दाई। हमर घर वाला अभी लिए लागी हमरा। आ नहीं देखलियै भाईजी, देखलियै? खाली तोरा दिमाग बड़ छौ बौआ रे। तेना कऽ के नहि बात केलियै, मोहि लेलियै 10,000 रुपैआ एकाउंट में। आइयो कहलहुँ की ई लऽ के जाउ अहाँ डॉक्टर से पहिले दै के देखा दियौ। दाई के देखे हाँ, इएह पैसा के दै के देखेने आउ, जाउ। अच्छा ठीक छै, जब 10,000 आबि गेलै तऽ जाइ छी आइ से दाई के देखायो दै छी। हाँ, जे जेना हेतै सबटा करबा दै के है। अच्छा ठीक छै, सब कुछ हम करवा लेबै। बुझलहुँ? चलू दाई। हाँ, जाउ। रुको कनी, पूर्णा वाला रिपोर्टर से अहाँ के लऽ लै छी। भौजी परसों लऽ लेबै ने। जाउ जाउ जाउ। आ बहिन, हाँ, भैया। ओरिया के अल्ट्रासाउंड करवा लिह। ठीक जा छै भैया, ठीक छै। जा। अबै भौजी। हाँ हाँ। भौजी। आ हे, हाँ। दवाई दिरो जे जना कहतै डॉक्टर साहब, उ दवाई दिरो अहाँ लग खरीदे लेबै। अच्छा ठीक छै, हम सब कुछ कर लेबै, अहाँ चिंता नहीं करियै। दूगो ताकत के शीशी दियाइए देबै। हाँ हाँ। जा। टेंशन नहीं लेना भैया। ओना तऽ दाई हाँ, जा। कमजोर भऽ गेल छै। भाईजी। हाँ बुआ। की आब कहू अहाँ केहन छलै तरकीब? बढ़िया छलै? बढ़िया छलै आइ बुआ, देखियौ। बढ़िया। अरे बाप, हमरो कनी डाँट दुखाइ छै, कनी दाबि दे ने। डाँट दुखाया? हाँ हाँ। अतऽ लाबा, दाबि दे। लाबा, पड़ा पड़ा तो चढ़ि दिया। हो चढ़ बुआ। चढ़ि जइया, रुक जइया। ए तू तऽ भाई सुपारी फोड़ दबी रे। की भेल? की भेला? ए सुपारी पर तू लाई दो बली। सुपारी पर? तोर की बुझा हम की जाने। जते तू बचल ले तते ना आबै छै, फोड़ दबी तू। मारबै आइ हो, भलाई के दुनिया नहीं छै भाईजी। तऽ पिट्ठी पर नहि दै छै। छोड़ा ना, खाइ हटाबा कहलियौ। हाँ बन बड़ देखैत रहै छियै जखन तखन तोरा मन उदास रहै हौ, किया? उदास नहि रहतै? किया? हम भाई एकदम भाई एकदम बौक के तरह जेते भऽ गेल, विवाह नहि भेल से। ओ बियाह नहि भेल से दोसर के देखै छी तऽ ललचाइ छी। की करबहक भैया, की करबहक? कहै नहि छै किस्मत में घसल छौ रोड़ा तऽ कतऽ से खेबै ब्रेड पकौड़ा, सएह वाला पढ़ि। जेना तोरा देखै छौ घर में घुसि जाइ छी, आब अपन बतियाइ छी, अथी करै छी, हम अकेले मच्छर कते मारैत रहियै। भाईजी तऽ हम छी ने अहाँके, हम गमछा लऽ कऽ पूरा मच्छर के होक देबै भरि राति। की होइक देबही? कोनो चीज के कमी दैया हमर कनिया? खाना पीना बनाइए दैया खी, आ तकर बाद अहाँ कहै छै ई बात? अरे कोनो चीज के नहि दुख हैत अहाँके, बुझलहुँ? उएह से नहि ने होइ छै, खेले से नहि ने होइ छै, जे मोनमे छै से कहाँ होइ छै। की करबै आब, की करबै? मोन ललचाइत रहैया। अब जे भेल। आ गई भाजी, बहुत खुश ही खुश हूँ मैं बहुत। लबा गेलो। गोर लगती है भाजी, गोर लगती है। नीके रहू, नीके रहू। इसमें भी मैं 5 किलो गुलाब जामुन ले ली। निक के लिए दादा, बढ़िया है तो पूरा गांव एकदम मिठाई बंटा भाईजी पूरा बांट देबै। हाँ, इतना खुश मैं कहियो नहीं थी, लेकिन आज बहुते खुश है। बाते है कर खुशी के ता केना ने खुश रहबै? कहाँ कहाँ है मेरी घर वाली? आबै आबै है, आबै है, जे गाड़ी ने एम्बुलेंस ले। अच्छा अभी हॉस्पिटल में? हाँ, हॉस्पिटल में चले। देखिए देखिए, ऊपर वाला के घर में देर है अंधेर नहीं ना। से का सही बात है, सही बात है। आबि गेलहुँ, हम आबि गेलहुँ, सब कुछ भऽ गेलै। आउ दाई। आइरो तोर में ए लाओ। ई की देख रहल छियै भाईजी? कभी कविता आइली। ओकर पेट तऽ अलगले छै। हाँ हाँ, अलगले छै। तऽ बच्चा कतऽ भेलै? कोन बच्चा? बच्चा अहीं ने कहलियै बेटा भेल अरे अहाँके। बौआ है अभी 2 महीना टाइम छै, डॉक्टर कहलखिन। हां 2 महीना तक, एकर मतलब हमरा ठकि लेली। अरे ठाकुर, अहाँ जे हमरा ठकि लेलियै से नहि सोचलियै? हम कहाँ ठकने छली? हमरा तऽ एन एच 50 के जे है से ठेकेदारी छलैया। हाँ बाप के आलू आई एन एच 50 के ठेकेदारी छल, बात अहाँ के अथी करै छी। आब ए नंदे, जब जब अहाँ हमरा ठेके लेली तऽ एते पैसा हम, हमर पैसा लो, पैसा लो। अरे कोन पाइ? हम अहाँके पाइ 100 रुपैआ खेलहुँ नहि। 10,000 में सब 1,500 रुपया बचलै। 1,500 रुपैआ बचलै? हाँ। अच्छा कोई बात नहीं, 1,500 रुपया अपना आर लग रह दियौ। आयो भैया, कथी भेल ये? जे रुपैआ अहाँ भेजलियै हमरा पर, उ रुपैआ अहाँके परिवार में लगा देलहुँ, बुझलहुँ? आ बस खत्म भऽ गेलै रुपैआ, 1,500 रुपैआ। आपके हलवा लगा देली। जब हम पैसा खर्चा करब तऽ अपने घर में नहीं इलाज करे। अब अहाँ एहिठिना हमरा आनि के कोन फायदा भेल यौ? या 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 इएह बात तऽ कहै लए हमहूँ सब चाहै छलहुँ, लेकिन ई अपना मुँह से कहिए देलियै। आब अहें कहियौ, एहिमे ककर फायदा भेलै आ ककर घाटा भेलै? ककर भेलै यौ? घाटा तऽ हमरे भेलै। भेलै ना? हम सोचने रहियै कि जैसे राम लक्ष्मण भाई छै, आ कहिया काज हेतै, हमर घर वाली के इलाज करा देतै। बियाह शादी लोग करे का सासुरे भर से, जे सासुर में सास ससुर सरहोजनी सब या हमरा परिवार के देख देखभाल करत। बियाह लोक बियाह कर आ यो मन ठीक रहे हमरा बहिन के त यहाँ ल जाइ छी आ जा मन खराब हो जाय शरीर से दऽ जाइ छी, आँय? तो सोझा अहाँ ई कोन आदत? बाप क्या हुआ शादी करियो त अपना ताकत पर करियो दोसर ताकत पर नहीं करियो एते। हाँ, आइ दिन से अपने ताकत पर अपना घर में इलाज करेबे। ए चलिए चलिए। आई हमरा बहिन के दूजी बाजान छलै त यहाँ हाँ, अब घूर के ना आएगा, आ जब भऽ जेतै तऽ- भागना भी होगा ना तो अब यही सुनू ना, घर में तो फेनो नहीं मारबी ना। घर में तो तोरा इलाज करबे करबो, तू हमरा जब नहीं बतेला। अपन साइकिल लके जाओ। बुलेट लके। जाओ साइकिल लके। नहीं, चलो पाँच निकलो। किलो मिठाई हम अपने गांव में बांटेंगे। अरे 1 किलो कम से कम तो ले जाओ ना यार। अरे भाई, अकेले 10,000 बात करै रुपया छी। ठक लिए, अब तो इसको इलाज करेंगे घर में जा करके, क्योंकि वो भी हमको नहीं बताई ना। आगे कहलिए ना मारते। वो भी हमसे ठकिए। एको चटकानो हमरा बहिन के मारि देबै ना तो तै घड़ी देख लेब अहाँ। बस क्या हुआ? जे गाँव में क्या हुआ? टपका अत्ते उसको पीटे हैं, एक बार बताई है। भाईजी, अत्ते पीटे हैं। चलिए चलिए अपने से। चलिए, नहीं रहना। जोने के बहिन तू चिंता क्या कर जादे, तू खाली एक बार कह दिया भाई के। यो अब जाके अपना सब निचेन भेलो, आखिर अपन जिम्मेवारी समझल कहीं ना। हाँ? एना नहीं जे गेम खेलती है त ई नमहनमा त पैज लेते सबके अपना आदत सब। रहिए जीतै। आ ये एगो जारो बोखार लागै छलै त हमरा बहिन के एतऽ छोड़ि दै छल, चलि जाइ छल, हाँ, ताकि हम सब इलाज करबाउ, हम सब पैसा लगाउ, हाँ। वएह कहियो। आ फाकी जब मारै छल बड़का से है। लम्बा लम्बा। लम्बा आ लम्बा सरे खाली आँखि फेंकऽ पड़ै छल। हाँ। बात करैया। अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै यौ? सरकार बियाहे केला से नहि होइ छै, कनिया के मेंटेनो केला से होइ छै यौ। मेंटेन करबे नहि करबै, हाँ, एक राति बोखार लागत, एक राति मन खराब होयत, एक राति शरीर गिर जायत तऽ जाके सासुरमे दऽ अयबै, से सासुरके लोक सब इलाज बाजी करायत। हाँ, कते दिन सासुर भर से रहबै यौ, कते दिन? एक ने एक दिन तऽ अपने करे पड़त। हाँ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर बियाह शादी करै छी तऽ अपना बलबूते बियाह शादी करू, अपना बलबूते परिवारके राखू, ई नहि कि सासुरे भर से अहूँ सब रहि जायब। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर नेमहनमा केलक हन।